समाधिनी घरी एतै ओ राम जी, समाधिनी घरी एतै ओ राम जी। घरे समधिनी एतै खुशिया हजार लेतै, घरे समधिनी एतै खुशिया हजार लेतै, I love you के जवाब देतै समधिनी जी घरे एतै, I love you के जवाब देतै समधिनी जी घरे एतै। आहिरे बाप, समधिनी घरे। ओ बाबू, अब ई कोन हुलिया तू बना लेला? आय बुझक त ई केकर दुना फराक पेर लेलकै हन? आय आय रे बा, आय ओ मांगो भरने छहक? आय रे बौआ, देखा रे त, देखा, दिन देखा तऽ त। हम मौसमात छेबे छलहुँ, आइ सोचलहुँ समधिनी आबैया, आइ सोहागिन बनल रही, ताहि दुआरे हम सोहागिन बनि के तैयार भऽ कऽ आ समधिनी के इंतजार करि रहल छी। त समधिनी दुआरे तू सही धरि के तैयार छक नै? अहाँ जा। तनिको तोरा शरम नहि होइ है? आँय? तोरा आइ या किया बेटा बाजि देलकौ पुतोह रे? वाला आदमी भेला त कम से कम संस्कारी बन के रहबा, व्यवहारी बन के रहबा, आ की एहन चालि ढाल बना के रहबा तू? रे जब तक बौआ, कोन जोकर केहन नहि बात बनि गेलै तू हँ? बाजै छै? कोन आँय? जोकर नहीं? केहन बात बाजै छै? बरसों बरस से इंतजार छल जे समधिनी के, उ समधिनी जी आइ घर आबि रहल छथुन, आ ओकरा लिए देखै छी, देखै छी फूल लहिया जे छलो, हाँ, उ कोठा पर कहाँ ना पसारने छलै, ओकरे उधियाल रास्ता पर छलै, उएह झोरा में उठा के राखि लेलियै। ओ ई तऽ कहलियै, ई फुलैया केहन के लै छै? फराक है। हाँ हाँ, देखा के देख केहन तऽ परसू खुना खोइ छलै उ छौरी, कहै छलै हमर फराक कतऽ गेल खता, आ तू चोरा के लऽ एलह ओकर फराक हो? झोरा में उठा के लऽ के चलि एलियै तऽ कहलियै कतऽ पड़ल छलै छलै से? रास्ता पर छलै गिरल। बुझक बुझक, ई मौगी छौरी के फराक कहाँ तू उठेने होइ छहो? आँय, कहियो शरम विचार नहि तोरा? तोरा कथी लाया ना? बूढ़ भेला भसियाल बात जाइया, भसियाल जाइया क। खाली समधिनी जी के तऽ आबै दे, कम से कम समधिनी जी के आबै दे। निमहन जी। माय गोर लगै छै। खुश रहो, खुश रहो। आ दाइ के नहि ए गेलै? बा, आँय ई हमर साउस है कि हमर जे है अथी है का सरोजनी? आँय देखियौ तऽ केना सजि धजि कऽ एलै हन का, कोनो श्रृंगारमे कमी है चेहरा पर? पूरा टीनो पाल झाड़ि कऽ एलै हन। बुझै छियै, एक तऽ हमर बाबूके देखियौ जे गेंदाके फूल टाँगि कऽ छम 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 कऽ रहलै हन, आ दोसर हमर साउसके देख रहलियौ, देखियौ पूरा हीरोइन बनि कऽ एलै हन। आब की होतै अगाड़ी से नहि जानि। समधी जी, देखी, नमस्कार नमस्कार। हाँ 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 हाँ, नमस्कार नहीं, I love you to to ओने से जवाब दऽ दियौ। ए हे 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 हे, ठनका अखनी अंगना में नहीं खसा हाक, बुझला की नहीं? नहीं तऽ जेहो फूस के घोरे सेहो गिर जेतै। नमहन जी, अहाँ टेंशन कथी लए लै छी? अहाँ माय, आर सब नीक है ना? हाँ, सब नीके छी। बुझियौ, देखियौ अते सिंहार पेटा में तऽ धोछिया हमर बहुओ नहीं रहै है। ऐं तेना सजल हमर साउस है का, बुझियौ कोनो फरक बुझा रहले हन जे बहु के है हमर साउस के है? आ बाबूजी ठीक छथिन कि नहीं? ई सब बात बाधो में पूछ सकै छै। जो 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 सौसे लो तोहर कुछ नाश्ता तास्ता के व्यवस्था करी, जा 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 जा, जा। और कनिया कहाँ गेलो तोहर? ओकरे तऽ खोजि रहलियै हन। जो, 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 मोटकी कतऽ जगह से नहि जाय। आबि गेली। देखही गे बेटी, कतऽ रहे गे? गे मिक्सचर लावे गेल छलै, पूरा गांव घुमि के चल एलै, कतौ नहि मिक्सचर छलै। गे बुझलिही? कतऽ गेल छली तू? कतऽ गेल छली? हैं? मसाला पीसे वाला बैठलियै ना तऽ हाथ हमरा दुखाय लागल। बाप रे बाप, तऽ गेल छलै बड़ा मिक्सचर कोमल मशीन छै। लाबे ला। नहि, अमीर हा के बेटी छै जे दूगो माय। हरदी पिया थका में तोरा कलाई दुखाय लगै छौ। गेले घूम ना गे दाय, गे दाय, जेना बुझाइ छै कि से तू आइए बियाह कऽ के एली हँ। गे तू बेटी भऽ कऽ एहन बात बजै छै? जा तऽ ठीक तऽ कहै छौ जे हम आइए फैशन करै। ओते ऐसन फैशन हमहूँ ने कैले छी, आ तू एते सुंदर से बनि के एली, की बात हो? कोनो कुछ बात हो से बियाह शादी है? आ बियाह शादी के बात नहीं करो, जाओ वहाँ, जाओ जाओ जाओ, पास्ता सोजे ई नाश्ता में बाबूजी बना की केने छथिन? ई तऽ नटुआ बनल है। वएह तऽ कहि नहि रहल बुझबै छियै, अहाँ बात। जखनी से देखलियनि दुनू आदमी के तखनी से जे ओंगरी हम नाते में काटि रहल छी। आँय समधिनी, एने आथि, पूछ। एने आथि, कनि हमरा बेटी से बतिया देथिन। छोड़ उठना। आइ गे, तू जे एहन बात बजै छै जे सज धज कऽ अयले हन, समधि के गाँव एली हन, लोक जे हमरा देखत आ फाटल पुरान पेन कऽ अयती तऽ तोरे ने कहते जे गे, माय केहन छै। समधि के गाँव अयतै तऽ लोक एते ही ठाठ होके अयतै? साधारणो अयती रह तऽ समधि के गाँव में गुजारा होइत रह। दूर जो। एहने ज्ञान छौ तोरा। हमरा ज्ञान नहीं बथाना है, पर जा, कथी बथाना हम पर जा जानै तू। छी की? बथाना पर जा। मैं बैठती बैठती चौकी पर। चल बैठ। देख, गे मौगी। कनिया अहाँ चटे जाउ भात ने, चढ़ा यहाँ दही ना। नाश्ता चटे भात नाश्ता चढ़ा के दही। व्यवस्था भात करियौ चढ़ा ना। के हल्ला कथी ला करै छी यौ? बुझियौ गे, भातो बने में टाइम लगै है ना। तुरंते बन के तब खाना। तब तक खेतै दालि भात तरकारी, ऊपर से पापड़। से दुआरे समझी कहै छियौ। चलू ना, अहाँके कॉल देखा दै छी, चलू ना। सुनू आउ ना। ना। देखियौ देखियौ बाबूजी, बुझही। कत्ता लेके गेलै यौ? गेलहुँ माय के कॉल देखाबे। जे जे कुटुम आइ तक अंगना में एले हन, सबके कॉले देखाबे जाइ है। कॉल पर और ऐसन कॉल की पर बात छै? की करे है से नहीं जाए। पैर धो समधी, पैर धो, रगड़ रगड़ के धुआ। एगो बात पता है समधिनी? की? हर आदमी जाने ला चाहे है कि हम कॉल पर किया कर कुटुम के लके आबै छी, इएह ने जाने चाहे है। अरे हम एहि दुआरे लके आबै छियै कि ताकि पैर धुआ दिए कर कुटुम के। पैर धुआ दिए? हाँ, नहीं बुझलियै, दूर दराज से आबै है कर कुटुम, नहीं जानि कतऽ गुह माखि गेल होय। हाँ, आ एकाएक हुलसिन घर में घुसि जायत। हमरा घर में गरचुन्नी देवता रहैया। देखथिन। ओ भड़कि जाइ है कन गरचुन्नी देवता। समझी, हम थोड़ी गुह माखि के एली हन। ना, कोई आदमी नहीं चाहे कि जानि बुझि के हम गुह माखि जइए। अरे मिस्टेक से पैरे जाइ है चोट पर लाइक, हाँ, चोट पर पैरे जाइ है। अच्छा, धो धो लेली। लाओ। हाँ हाँ, धो रगड़ लेली। के। हाँ हाँ, रगड़ के धो लेली। आ समधिनी पकड़ लिया, हाथ पकड़ लिया, कदै लागल है। हम तऽ सोचै छली की समझी जे जानै छियै की? जे अहाँ हमरा कॉल पर किया लऽ कऽ जाइ छी। बुझा। हमरा तऽ डरसँ अखन तक देह थरथराइया। देह थरथराइया? हाँ। यो उम्र में देह थरथराइया? देखियौ, हमरा तऽ शुरुएसँ थरथराइया। बुझहक तऽ बीपी लो भऽ जाइत हैत, किया ने चेक करा लै छी बीपी के। कोनो ढंग के हमर मौगी नहीं है, कोनो ढंग के नहीं है। ओना का कहलियै जे सासू जी अबै छथिन तऽ सबेर सकाल जे बना सोना के जे तैयार रख खाना, आ से देखियौ अखन चूल्हे पर दारि रहलै हन। आ कत्ते कखनी छियै नहि यौ, कते बजै छी अहाँ? चुप रह, लोल खाली टुप टुप बजै हौ, टुप टुप बजै हौ का, आ कोनो ढंग के नहीं छै। बुझता मर्द मर्दा भऽ कऽ हम मसाला पीस रहली हन, ई कोनो सूट करै, कोनो बात सूट करै है? तऽ की भऽ गेलै मर्दाबा? देखो, आजकल खाना बना के दे कनिया के खाइ ला। किया दोसरा घर में करे लाके जगह आय जे मर्दा बना बना खुएतौ? दोसरा के हमर सीख करम लखन जोरम दोसरा जोरम यहाँ से बियाह कऽ लेली। बजबे नहि छै, थपिया देबौ हम। आइ गे, सब सकल खाना तोर माय के देबही तऽ की कहत गे? हमरा बेसी करत की नहि करत? किए के बेइज्जती करतै? नहि करतै बेइज्जती। अपने नहिरा समझ लेलक हन, अपने नहिरा। हम प्रतिष्ठा ला मरै छी का जे कोन तरह के धीरे धीरे से मेरे अंगना में आना, कदे लगी है कहीं फिसल ना जाना। कदे लागल है अंगना में, एम्हर आम्हर ताकि के नहीं आओ, हाथ पकड़ के जाओ। बुझा के, बुझा के हमरा बाप के आँय, हमर सास के तेना ने पकड़ के लबै जेना बुझाय अनरी रहै तहिना लबै के ओरिया के पकड़ के। रे की भेलौ तोरा, की भेलौ? तू किया चनचनाइ छै ओतऽ? हौ, ई कथी तू कऽ रहल अखन युग में भोर आँय? कथी कऽ रहल अखन? आँय, ए मोगी, खाना बन कर, खाना बन कर। जा जा। खाना बन जा। अंगना में नाटक कर सक तू। देखियौ देखियौ समधी जी, नेहान करा खिसियाइ छथिन। पता ठीक है, नहीं तऽ एकरा कहू हमरा कखनो के। काल तू तऽ के युग में मुर्गी घूर के करै बीमारी छी। चलि आबै। बुझली कि नहि? एतऽ एलियै तू समधी समधी से मिलन करे ला। गे वएह अपने सोच विचार होय के चाही। लीला दुनू करल है, लीला। छट छट करै छै समधी के साथे। गे, तोरा देह जरै छौ? आँय? हमरा किए के देह जरत? छोड़ माय। छोड़ ओकरा बात में। हे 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 हे। दाय के दाय। घरे में जाओ। हे हाँ बाबू, हे बाबू। गे गे ढाली लगा ना, थुथना में चोट लगा ले ना आय। तऽ ऊपर से दाऊ मार देली हमरा, थुथना में चोट लगलियै तऽ। हे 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 करे कि से घुसिया दे मुंह आय, तें चोट लगे लो आ दुनू दाएं टूट जैतौ तऽ की करती हम, की करते गे बाबू? हाँ बाबू, हम के के देखी, प्यार के रिहर्सल चल रहलै हन। तऽ हमरा कथी कहै छै? आ कुछो होतौ ना तऽ फेर हमरा नहीं कही है, हमरा नहीं कही है, बुझला कि ना बुझला? कह दी जे मुँह से कह दी। बाप रे बाप, बूढ़ भाका तऽ बुझियौ हर पार कऽ देलकै, हर पार कऽ देलकै। तऽ अहाँके बाबू तऽ केहन है? हमर तोर माय में आयल कोन तऽ चिकन हौ? तोर में कोन चिकन हौ गे? चल, हमर माय के बुद्धि नहीं, अहाँके बाबू के तऽ बुद्धि होबाक चाही। तऽ समझेबे ने कहै छियै ओकरा। आँय? बुढ़ारी में छट छट करैया। आइ जे हमर माय देखैत होतै ऊपर से तऽ बेचारी के आत्मा के ठेस पहुँचैत होतै आइ जे हमर सैं कोन किरदार कऽ रहल हन। केना कऽ झाँपियै हम बात के, केना कऽ झाँपियै पोतियै? मुँहे से ने कहबै। कहत कि बुढ़ारी में गिढारी करे ला गेलक हन। चल चल खाना बना खाना बना आगे की होते से नहीं जाना कुछ न फुरा रहल है कहीं नाक कान ने हमरा कटा दिया ई बुढ़बा नाक कान ने कटा दिया ऐ ई बुढ़बे जब घर के एहन करतै तऽ हम सब की करबै की करबै हम सब अहूँ जाके कऽ लू एगो बियाह गई चौरी गई अरे तोरी में कि दाई के दाई माय के कथी भऽ गेलै यौ देखी ना की भऽ गेलै गई की भऽ गेलै गई माय गे की भऽ गेलौ गे ये दारू नहीं है माय गे गई माय गे की भऽ गेलौ ये की भऽ गेलै हमर सास के से नहीं जाय यौ माय बस तथी ना की भेलन हिनका हमरा डर लगैया की खबर ना ना अरे बाप बुझ गेलियै बुझ गेलियै कथी बुझ गेलियै ये सब किरदान जे हमर बाप जब बन रहा त खड़ा है हुलकी बुलकी मरे है दाई के दाई वएह केलकै वएह केलकै हन हाँ गेदा गेदा ये ये कोनो डॉक्टर के बुलाओ नहीं है के पहले पूछी ने लक्षण की है माय की होय हन हिनका बोल ना के मैं की होयो नेमान हम जियो की आइए गई मैं आगे जियो की आई जियो की आई है बाप रे बाप आरो की होयो लक्षण है आरो की भगवान होयो बोल ना गेदा गेदा आगा की होय आगा की होय है यो पाहुन माथा में चक्कर दैए गई मैं आगे माथा में चक्कर माथा में चक्कर दै है रे, की जवाब देबै गवा समाज के हम की जवाब देबै गे हम त 5 साल से ओनाही छी आ तोरा तुरंत में की भ गेलो गेदा गेदा ओतनी आगा की होय आगा की होय आगा की होय आगा की होय है आरो गे खट्टा मीठा खाइ के गई मैं आगे खट्टा मीठा खाए के मन करे है ये ससुर के की जवाब देबै हमरे बाप बाप रे ससुर के की जवाब कत्तो हमरा मुंह देखावे लायक नै छोड़ले गे मिया गेदा गेदा जमे मरलहिया ऊपर से जे तकैत होबे त तोरा ये तमा के ठेस जरूर पहुंचतौ गे एते ये तोरा बुढ़वा सब के कुछ की हाल करवा के केलकै चलो अपना हन नगर में करते आ रहना समधिनी के की हाल केलकै बाप रे। माय गे टोला समाज के लोग सबटा थूक धरता है सबटा थूक धरत बाप रे बाप रे बाप की करू की ने से नहीं जान हमरा त कहितो लाज होइया कथी के कहितो भीड़ लाज लगेने होइया छै या तऽ आइ कथी के भीड़ लगेने छै समधिनी हाँ समझी जी ठीक या ना मन कथी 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 ठीक ठीक रहतै? रहतै कथी ठीक रहतै? कपा ठीक रहतै हैं ई चोटी जका जे काट के तू ओकरा तुमा फुला देलक हन आब कहै छै की भेल है की भेल है हैं ई सब की बाजि तोर रहल? कारण सब तोर कारण जा रे की की बाजै छै ठीके कहै छन ठीके कहै छन आँय हमरा माय के हालत जे कहलखिन इहे कहलखिन दोसर कोई नहि आनर बानर नहीं तऽ मुंह बना लेलक हन हट, आँय? हट, आ कान हट पर ओतऽ कान से। कऽ देलकै तो कहै छथिन आब कथी लालखिन हर सब हमेशा उल्टे सुल्टा सोचैत रहता जखन जखन हम तऽ कथी नहि सोचबै मन ओखियाइ है खट्टा पर मन जाइ है माथा चक्कर अबै है कथी बुझबै हम आँय अरे कोनो ओइ ई एहन सब नहि। लक्षण ओहि जनाना के होइ जकरा पेट में धिया पुता रहै है हां ठीके कहै छथिन हाँ। हमर घरवला ठीके कहै छथिन बाप रे रे नाक जे कटा देलक। तू दुनू प्राणी सोचै छी उ कटा बात देलक। नहीं है नहीं है उ बात कथी है कथी है हट हट रे लाउ कने पानि दियौ पानि दियौ माय के पहिले ई हमरा माय लग नहि बैठती कहि दै छियै लाउ पानि लाउ पानि लाउ हर हमेशा खाली गया भाभी। पाना के पानि समान दी। सोचैत रहता बाप रे पानि दऽ के तू की साबित करऽ चाहै छह आँय कोनो कर्म के नहीं है, ये रुकू हम आइया पानि लऽ के गलगला करबै अपने फटाक से निकलि जायत बुझलहुँ बाप हाँ। रे कुछ नहीं फुराई है कुछ नहीं फुराई है तू जे सोचै छी हमरा साउस के एहन ओहन बात एहन ओहन बात कोनो नहि हौ बुझला कि तो नहि मन किया किया है आँय खट्टा पर मन किया जाय है मन एहि दुआरे ओकियाइ है मुँह में मच्छर घुसि गेल नितिन बाबूजी आलिया पानि पानि दियौ आलिया गलगला कऽ के फेकू तऽ साइडमे ओहि कात ओहि कात ओहि कात फेकू हाँ हमरा देखै दिअ मच्छर एक लाल कि नहि हाँ बुढ़बा के देखो ना केना निकलाल कुल्ला में जाके देखे ना तो फेंकेले की नहीं मच्छर हाँ हाँ निकल गेलै निकल गेलै निकल गेलै हैया या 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 देखा देखा क्या मार भाई के जा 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 मैं कते बड़का मच्छर छलै हो देखियो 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 फेर एले ढुकैले देखियो देखियो चोरा लाउ, कत्ती लाउ। के देखियो लाउ एकरा हम देखियो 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 घुर घुर अपने में अते बड़का मच्छर के नाम में घुस गेलै बरियौनी पुल पर से एकरा उठा के लेबै बजारि देबै सोझे एकरा कमला में भसा देबै आ मन हल्लुक भेल हाँ समधी जी बाप रे हम तऽ कहूँ मरि जायब आब अब कहू मन केहन करैया? की कहूँ समझी जी, बड नीक करैया। गई मां, बाप रे। बड नीक करे ना। मोजा- तो तोरा हमरा लग बैठ। मजाक लीला दुनू के। बैठ हमरा लग बैठ। ई बाबूजी का छिच्छा मिच्छा हमरा ना नीक लगैया। देखी देखी केना तोरा कर गोर लागै छौ म्या। ना जा हमरा दे तोरा हौ त चल जो अपना अपना गांव में जे करे के करिए, लेकिन हमरा गांव में तू नाम नहीं हसा। जा जा, बिना मतलब के कनिया चनचना लगे। हाँ हाँ सासू में ठीक है, कोई हमार बहू देखी अत्ता जे है, ई काम कोइला नहीं रहे दब। जाओ एतऽ से टेम्पू पर धोले। ए बाबू जा, राति बिराति के कतऽ जेतै समधिनी बौआइ ले? देखथिन सुनथिन। तू अत्ता नहीं रहब, जा बथाना में रहिए, जा जा, जा बथाना में रहिए। अरे बथाना में तऽ सब दिन रहबे कर छी, एक दिन कम कल के समय बूढ़ से। भऽ गेलियै, नाक लगले बाबूजी है। के निकालू घर से। उधर उधर कहाँ, उधर कहाँ? या चौकी पर राति में सुति रहब रे। नहीं जरूरी छै घर बिछान जाके ओरिया अपना अबैया, बना। बिछान ओरिया अबैया का निकला बा। ए ए बाबू हाँ? लऽ दे माय के घर में, घर में लऽ दे। ना ई हमरा ठोठियाबे आ, जेना लागै छी हम एहि घर के कोई आदमी नहि छी। भोरे तोरा हम गोर लागै छौ, तो टेम्पू धरा देबै, हमर माय चल जेतै अपना गाँव। ले जा, अखनी घर में लऽ जा, घर में लऽ जा। चल माय घर चल। गे छौरी, तोरा समधिनी। कथी समझै छै गे? आँय? देखा तऽ कथी? जखने चल, जाय बथानिया पर तखने चल। तू समधिये साथे छलर आओ, मलर छलर बथानिया पर चल। समझ। चलू चल चल चलू ना, छोड़ू ना। देखियौ, अरे ओ तऽ डाउन से हार बनि जायब गमछा लऽ कऽ। बुझा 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 गे मौगे पहिलो दे माय के गे। बाप रे। जाय माय, हमरा ना तऽ कहतो कटल लाज तू हमरा। एते जवानी उछलो तऽ चल जो पप्पा लग। अगै, तू जेना बाजै छी, अब बेचारा के कनिया नहि छै, आँय? आ समधियारे कते दिन के बाद कनिया जे नहि नीक है? राजा किछो तऽ बतियै कनिया नहि। नहि है तऽ तू ओकर था पूरा करबी? देख देखियौ एहि छौड़ी के केना हम समझेबै। समधिनी। ठीक है तऽ कहैया, ठीक है तऽ कहैया। कनिया नहीं है, कुछो नहीं छै, यहाँ ओकर भागी छियै। समधिनी। फे उधर कहाँ जाय, उधर कहाँ जाय छै, उधर जा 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 पठाना पर जा। बेशर्मा कहीं के ला शरम बुझाय, धोखा पी गेली, धोखा पी गेल। बुझियौ तऽ सच बाबू अपने सब आँय केहन छिछा बिछा के हमर बाप छलै यो, आ एहनो काज करै है आँय यौ। कोनो काज जे उमर के हिसाब से जे करै है तऽ आदमी के सूटो करै है। आ से देखियौ तऽ बेटा पुतोह वाला भऽ गेलै। अखन तक हमरा बहू के 5 साल भऽ गेलै हमरा बहू के बियाह केला, अखन तक धिया पुता नहि भेलै हन आँय। आ चटे हमर सासुके देखियौ मनो किया लगलै। ई सब हमरा बाबूके काम है, सब हमरा बाबूके। आ एहनो काज करतै आँय, एहनो काज करतै? उमर पर ख्याल करू, कम से कम प्रतिष्ठा बचा के राखू। ई सब उमर है ई सब काज करे के नहीं, बुझली कि नहीं? ऐसे नाव हंसारत होत।